बड लटि गेल हैं। कहिया एल बाहरसँ? रातिमे एलहुँ हँ बाहरसँ। की समाचार, ठीक छै? ठीक छै, ठीक छै। लौटब नहि बौआ। 10,000 रुपैआमे बाहरमे खटै छी, भरि भरि राति खटबैए, दिनोमे खटा लैए, इज्जत तऽ 1% नहि दिए। कथी सोचै छी भाय, टेंशनमे छै? नहि भाय, 5 दिन लए गाँव आयल छलहुँ, काल्हि जा रहल छी फेरसँ बाहर। गाँव छोड़ि कऽ जायके मोन नहि करैए भाय। एकटा से तऽ बात छै पूछै भाय। छै। तोरा सबके बहुत बचपनेसँ प्रेशर भऽ गेलै। प्रेशर भऽ गेल आओर नहि छोड़ि कऽ जायके मोन करैए गाँव। गाँवमे होइए मतलब रहि जाइ हमेशाके लिए, लेकिन पारिवारिक टेंशन जे छै ने, पाइके समस्या, पाइके दिक्कत, तऽ एकटा युवाके जीवन तऽ इएहके पीछा, 10,000के पीछा पागल भेल छी, नहि बुझै छी? दुर्गा पूजा तक रहि जो ने भाय, बहुत साल भऽ गेलो, 10 साल भऽ गेलो देखला, देख लीहें। रहऽके तऽ बड्ड मोन होइए रे भाय, बड्ड मोन होइए रहऽके, लेकिन जाय पड़तै। जखने बाहरके याद अबैए तोरा देह रुइयाँ ठड़ा भऽ जाइए। जखने बाहरके याद अबैए, ओतबे टाके रूममे रहनाइ, 8 बजे ड्यूटी पर गेनाइ, फेर रातिमे एनाइ, रूह कापि जाइए। नहि देखै छियै, मालिक बेर बेर फोन करैए, नहि जेबै तऽ ओ निकालियो देत। तेहन छै जे निकालियो देत। आब जो 10,000के साधनी हो के खतम करू। अकेले की सोचै छै भाय? हमर सबके सपना पूरा हेतै कि नहि जीवनमे कहियो रो? हेबे करतै।